टीडब्ल्यूआर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत जे अहींक मैथिली कार्यक्रम अछि, एहिमे अहाँक स्वागत हम प्रभु यीशु मसीहके मीठ आ पवित्र नाममे कऽ रहल छी। आजुक दिन हमरा लोकनि 8 अध्यायसँ लऽ कऽ 10 अध्याय धरि किछु मुख्य बातक किछु मुख्य बिन्दुक ऊपर विचार करब, जतऽ परमेश्वरक वचन मनुख जातिके सिखाबैत अछि। हमरा लोकनि पहिने देखैत छी कि इस्राएलक लोक परमेश्वरक महान छुटकाराक बड्ड शीघ्रतासँ बिसरा दैत छथि आ अपन अपन पापक दिस घुरि जाइत छथि। तेँ हुनका एहिठाम सभक परमेश्वरक न्यायके रूपमे ओहिठामसँ भगा दैत छथिन। अर्थात ओ सब जहन परमेश्वरक न्यायक नहि बुझैत छथि तेँ हुनका सभक परमेश्वरक न्यायक सन्मुखमे ठाढ़ कयल जाइत छनि। आजुक दिन हमरा सब देखैत छी जे 7 बरखक अकाल इसराइलमे पड़ैत अछि। कारण छल इसराइली लोक परमेश्वरक छुटकाराक अनेरे बिसरा दैत छथिन। जाहि स्त्रीक बेटाके एलिशा जिया देने रहथि ओ हुनकासँ बाजने रहथि जे अपन घराना समेत एहिठामसँ जाकऽ जतऽ अहाँ कतहु रहि सकैत छी ओतऽ रहू, किएक तऽ प्रभुक इच्छा छनि जे अकाल पड़तैक आ अकालमे एहि देशमे 7 बरख धरि बनल रहतैक। अर्थात एलिशा एहिठाम ओहि बातक घोषणा कऽ रहल छथि कि एहि देशमे अकाल पड़तैक आ अकाल 7 बरख धरि बनल रहतैक। परमेश्वरक भक्तक अपन वचनक अनुसार ओ स्त्री अपन घराना समेत फलिस्तीक देशमे आबि कऽ 7 बरख धरि रहली। एहि बातक हमरा लोकनि 8 अध्यायक 1 आ 2 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि पदक देख सकैत छी। हमर मित्रवर, इसराइली सब परमेश्वरक छुटकाराक ऊपर बेर बेर शक करैत छथि, बा एना हम कहब अपन भाषामे कि हुनका ऊपर बेर बेर ओ सब शकक सुइया चलाबैत रहथिन। एलिशा ओहि स्त्रीके जे कहने रहथिन कि अहाँ एहिठामसँ चलि जाउ, ओ अपन घराना समेत ओहिठामसँ चलि गेली जकरा रहबाक आदेश दऽ देने रहनि, किएक तऽ ओहिठाम अकाल पड़ि गेलैक बा पड़यवला छलैक। अकालक एहिठाम पुनः एक बेर परमेश्वरक न्यायक समानताक दिस इशारा करैत अछि। हमर भाई बहिन, अकाल जे ओतऽ पड़लैक ई परमेश्वरक न्यायक रूपमे एहिठाम विद्वान सब देखैत छथि एहि तथ्यक। अर्थात इसराइली राष्ट्रक लेल ई एकटा खतराक रहैक, बा एना कहियो कि खतराक सेहो संकेत रहैक। प्रभुक महिमामे अहाँ अपन कथाके तुरन्त बदलि सकैत छी जँ अहाँके विश्वास यीशु मसीहके ऊपर गंभीरताके साथ बढ़ल जाइत अछि। तथापि मनुख एहि बातक नहि बुझैत छथि आ परमेश्वरक ओते महत्वपूर्ण स्थान नहि दैत छथिन अपन जिंदगीमे, तैं ओ पछताबैत छथि। यैह बात इसराइली सभक जिंदगीमे सेहो रहनि। ओ 7 बरख बितलाक बादो ओ फलिस्तीके देशमे सँ घुरि कऽ आबि गेली आ अपन मुकाम पर अपन जमीनक दोहाई देबाक हेतु राजाक लग गेली। राजा परमेश्वरक भक्तक सेवकक जे ओहिठाम छली हुनका कहलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओतऽ जे लोक सब छलाह ओ कहलनि कि जतेक पैघ पैघ एलिशाके कयने छथि तकरा सभक हमरा बता दियौक। जहन राजासँ ओ एहि बातक बखान करैत छलाह तहन ओहि कालमे एलिशा एकटा मुर्दाके जिया देने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि ई घटना प्रभु यीशु मसीहके आगमन आ हुनक काजक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ ई काज प्रभु यीशु मसीहके अयलाके बाद पूर्ण छुटकाराक दिस घोषणा करैत अछि। अर्थात जहन मनुख जाति केओ हम रहूँ बा अहाँ रहू बा केओ रहैक, जहन ओ आत्मिक रीतिसँ मुअल छथि तऽ हुनका पूर्ण छुटकाराके जरूरत छनि। ई पद हुनका एहि बातक दिस सेहो इशारा कऽ रहल अछि, किएक तऽ हमरा सब कहियो कहियो एहि बातक नहि बुझैत छी आ तकरा खूब नीकसँ सेहो नहि देखैत छी। तहन जाहि स्त्रीक बेटाक ओ जिओने रहैत वएह आबि कऽ अपन मुकाम पर और जमीनक लेल दुहाई दिअ लगलाह। तहन के जी कहलनि, हे हमर प्रभु, हे राजा, ई वएह स्त्री अछि आ ई वएह एक बेटा अछि जिनका एलिसिया जिया देने रहथि। जहन राजा स्त्रीसँ पुछलनि तहन ओ हुनकासँ सब किछु बाजि देली। तहन राजा एकटा ओहिठाम हाकिमक ई बजा कऽ कहलनि कि हुनका साथ कऽ दियौक, जे ई किछु ओकर रहैक तकरा अहाँ दऽ दियौक, तकरा अहाँ हुनका घुमा दियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर ओहि स्त्रीके जिंदगीमे आ ओहि परिवारक जिंदगीमे काज करैत छथि। हमर भाइ बहिन, जे केओ परमेश्वरक संगे छथि, भऽ सकैत अछि कि हुनका जिंदगीमे किछु कालक लेल तकलीफ आबि जेतैक, मुदा तकरा बाद परमेश्वर हुनका ओहि तकलीफसँ निवारण कऽ देथिन। एहि तरह परमेश्वरक महान कृपा हुनका सभक जिंदगीमे आबैत देखैत हमरा लोकनि पाबैत छी। एहि देशक छोड़ि देने रहथि तहियासँ हुनक खेतसँ जतेक आमदनी भेल हुएक तकरा एकरा घुरा दियौक। एहिठाम राजा सेहो आदेश दऽ दैत छथि कि जहियासँ स्त्री एहिठाम नहि छली, मुदा हुनक खेतसँ जतेक आमदनी भेल अछि तकरो अहाँ हिनका घुरा दियौक। एहि बातक अहाँ एहि अध्यायके छठम पदसँ लऽ कऽ आठम पदमे देख सकैत छी। जहन अकाल समाप्त भऽ गेलैक आर ओ स्त्री अपन गाम घुरि कऽ अयलीह, प्रभु हुनका बातक सुधि लेलखिन, कारण ओ स्त्री बड्ड नीक छली। ओ प्रभुक आज्ञाक अक्षरशः पालन कयने छली आर प्रभुक मे लागल छली। हमर मित्रवर, ई बात किएक हुनका जिंदगी में भेलनि? किएक तऽ परमेश्वरक आज्ञाक ओ बुझि गेल छली। जहन प्रभु हुनका आज्ञा देलनि कि अहाँ एहिठामसँ चलि जाउ, किएक तऽ एहि देशमे घोर अकाल पड़यवला अछि आ ओ अकालक काल बड्ड गम्भीर अछि, अर्थात 7 बरख धरि एहि देशमे अकाल पड़ल रहतैक। मुदा ओ स्त्री एहि बातक ऊपर विश्वास कयली आ हुनका ओहिठाम रहबाक नहि रहनि, तहन ओहिठामसँ ओ चलि गेली, किएक तऽ प्रभुक आज्ञाक ओ अक्षरसँ पालन करैत एहिठाम देखैत छी। हमर मित्रवर, जँ अहूँ सब वा हमरो सब जँ परमेश्वरक आज्ञाक पूर्ण रीतिसँ पालन करब तऽ परमेश्वरक पूर्ण शान्तिक अनुभूति कऽ सकैत छी, तकरा अपन जीवनमे अनुभव कऽ सकैत छी। गरीबी आ लाचारीके कारणे ओ स्त्रीक विश्वास कम नहि भेल रहनि। हमर भाइ बहिन, कहियो कहियो हमरा सभक विश्वास गरीबी आ लाचारीके कारणे बड्ड कमजोर भऽ जाइत अछि आ हमरा सब परमेश्वरसँ अलग भऽ जाइत छी। मुदा ई पद एहि बातक दिस संकेत करैत अछि, इशारा करैत अछि कि कोनो परिस्थितिमे पड़ि कऽ हमरा सब परमेश्वरक संगे रही, अर्थात परमेश्वरक संगे जे विश्वास रहबाक चाही से बड्ड जरूरी अछि। आ तकरा बाद एलिसा दशमिकक दिस गेलाह आ जहन आरामक राजाक एहि बातक समाद भेटलनि जे ओ एहिठाम आयल छथि, अर्थात प्रभु भऽ वा दास आयल छथि, एहि बातक ओ एहिठाम बतायल गेल छै। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। आ तकरा बाद एलिसा दशमिकक दिस गेलाह आ जहन आरामक राजाक एहि बातक समाद भेटलनि जे ओ एहिठाम आयल छथि, अर्थात प्रभुक दास आयल छथि, राजा सोचऽ लागलखिन जे परमेश्वरक भक्त एलिसा हमरा नीक कऽ सकैत छथि। ओ अपन जिंदगीक रोगक मुक्त करबाक इच्छा राखैत छलखिन। ओ आरामक राजाक नाम ओहिठाम बेंदेद रहनि। ओहि राजाक नामक एहिठाम सेहो बतायल गेल अछि। ओहि राजाक नाम बेन हदद रहनि। एहि बातक अहाँ पवित्र पोथी बाइबिलमे देख सकैत छी। अखन 8 अध्यायमे हमरा लोकनि छी, मुदा जहन आर आगाँ बढ़ब तऽ सबटा बातक अनुभव करब। तहन ओ हजाएलसँ कहलनि, आ भेटलाक बाद परमेश्वरक भक्तसँ मिलबाक लेल जाउ आ हुनका मार्फत यहोवासँ ई पुछियौन जे बेनहदक जे रोमी छथि बचता कि नहि। एहिठाम परमेश्वरक ओहि बातक एहिठाम बतायल गेल अछि जाहि बातक हमरा लोकनि स्पष्टताक साथ देखैत छी। तहन 8 पदक हमरा लोकनि पढ़ब। तहन ओ हजाएलसँ कहलनि कि भेंट कऽ कऽ परमेश्वरक भक्तसँ मिलवा दियौक आ तकरा हुनकासँ पुछियौक। अर्थात परमेश्वरसँ पुछियौक कि बेनहदक जे रोग लागल छनि ओहिसँ ओ नीक होयता कि नहि। हजाएल एलिशासँ भेंट करबाक हेतु गेलाह। ओ राजा बेनहददक सेना नामक छलाह आ एहि बातक हमरा सब पहिल राजाक पोथी तकर 19 अध्याय आ तकर 15 पदमे सेहो देखलहुँ हेँ। प्रभु यहोवा कहैत छथि कि किनकासँ तऽ यहोवासँ हजाएल सीरियाक राजा हुआ हुआ पर छलाह। तें हजाएल बहुत बरख पहिनहिए राजाक रूपमे स्थापित भऽ गेलाह, प्रतिष्ठित भऽ गेलाह। एहि बातक एहिठाम घोषणा सेहो कयल गेल अछि। हमर मित्रवर, एहि बातक अहूँ बुझि सकैत छी। ओ एलिसाक लग बड्ड मनभाव आ आदरक पात्रक लग आयल छलाह जे राजाक दिससँ हुनका भेटल रहनि। तहन हजाएल भेंटक समस्त नीक वस्तुके लऽ कऽ जे दशमिकमे रहैक 40टा ऊँटक ऊपर लदवा कऽ हुनकासँ भेंट करबाक हेतु चललाह आ हुनका सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ बाजऽ लगलाह, अहाँक पुत अरामक राजा बेनहदद हमरासँ पुछबाक लेल एहिठाम पठौने छथि जे हम तऽ रोगी छी, बचब कि नहि। एहि तरहक बात हमरा लोकनि राजाक पोथीमे आओर बहुत पहिनहिए देखने छलहुँ हेँ आ ई दोसर बेर हमरा लोकनि देख रहल छी कि राजा परमेश्वरसँ पुछबाक हेतु ई इच्छा राखैत छथि कि जे रोग हमरा लागल अछि तकरासँ हम उऋण होयब कि नहि। एलिशा हुनकासँ कहलनि, जा कऽ बाजि दियौन जे अहाँ निश्चय बचि सकैत छी वा बचि सकलहुँ हेँ। मुदा एहिके बादो यहोवा हमरा ऊपर प्रकट कयने छथि जे अहाँ निस्सन्देह मरि जायब। तहन हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन हुनका ओहिठाम पहुँचैत छनि आ जे किछु हुनका भविष्यमे हुअवला छनि तकर ओ घोषणा कऽ दैत छथि। 9 आ 10 पदमे एहि बातक घोषणा बड्ड स्पष्टताक साथ होइत अछि। एलिशा एहिठाम बड्ड स्पष्ट समाद दऽ रहल छथि, अहाँ बचि सकलहुँ हेँ, मुदा अहाँ बचब नहि। यहाजेल एहि बातक बड्ड स्पष्ट रीतिसँ सुनि लेलखिन जे ओ मरि जेताह। तहन ओ कने कालक लेल चिन्तित भेलाह आ पुनः हुनका चेहरा पर मुस्कान आबि गेलनि, कारण ओ राजा बनऽवला रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जातिके जहन एको रत्ती आशाके किरण कतहुसँ देखाइ पड़ैत छनि तऽ हुनक मन हरखित भऽ जाइत छनि आ हुनक मनक हर्ष चेहरा पर मुखारवृन्द पर स्पष्ट दिखाई पड़ैत छैक। एलिशा परमेश्वरक आँखिसँ एहि घटनाक क्रमक देखा रहल छथि। हजाएल कहलनि, अहाँक दास जे एहिठाम कुकुरक समान अछि ओ की एतेक पैघ काज कऽ सकैत छथि? एलिशा कहलनि, हजाएल एहि बातक हमरा ऊपर प्रकट कयने छथि जे अहाँ अरामक राजा भऽ जायब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हजाएल स्वयंके बड्ड विनम्र कऽ दैत छथि वा स्वयंके ओ कुकुरक रूपमे सम्बोधित करैत छथि कि की एतेक पैघ काज परमेश्वर हमरासँ करा सकैत छथि। एहि बातक हुनका मनमे सन्देह नहि मुदा आश्चर्य रहनि। ओ तऽ कुकुर छलाह ई तऽ नहि बाजि सकलहुँ हेँ, मुदा ओ प्रभुक सन्मुखमे स्वयंके छोट कहैत छथि। किएक तऽ ओ मनुख छलाह, मुदा ओ स्वयंके छोट कऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे प्रस्तुत करैत छथि, तैँ ओ स्वयंके कुकुर बाजि कऽ सम्बोधित कऽ रहल छथिन। मुदा हुनका सङ्गे की भेलनि एहि बातक हमरा सब दोसर अध्यायमे देखब जे ओ जराबाबेल जे छथि ओकर हुनक घाव कि नीक भेलनि कि नहि तकरा हमरा लोकनि सेहो देखैत छी। आइ आज तऽ अहाबक पुत ओ रामक 11 बरखमे यहूदाक राजा राज करऽ लगलाह। एहि बातक अहाँ 29 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ। अहजिया तऽ अहाबक पुत ओ रामक 11 बरखमे यहूदा पर राज करऽ लगलाह। एहि बातक एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ 29 पदमे बतायल गेल छैक। हमरा सब ई बातक मोने मोन राखब वा राख सकैत छी वा पढ़ि सकैत छी कि हजाया जे यहूदाक राजा छलाह ओ योरामक लग गेलाह, किएक तऽ ओ युद्धमे घायल भऽ गेल रहथि। मुदा ई बात तऽ बड्ड सत्यक अछि जे ओ बीमार राजा छलाह। तहन एलिशा भविष्यवक्ताक चेलामे सँ एक गोटेके बजा कऽ हुनकासँ कहलनि, कम्मर बान्हू आ हाथमे ई तेलक बाटीके लऽ कऽ गिलातक समेत कऽ दिस जाउ। एहि बातक घोषणा प्रभु परमेश्वर कऽ रहल छथि कि कमर बान्हि लिअ आ तैयार भऽ जाउ आ बाटीमे कऽ तेल लऽ कऽ गिलातक दिस चलि जाउ। एहि तरहक घोषणा एहिठाम भऽ रहल अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वर अपन लोकक कतेक ख्याल राखैत छथि, कतेक चिन्ता करैत छथिन। हमर भाय बहिन, जहन हमरा सभक चिन्ता प्रभु परमेश्वर अर्थात यीशु मसीह करैत छथि तहन हमरा सभक आर दोसर दिस नहि तकबाक चाही। आर ओतऽ पहुँच कऽ गेहूँक जे यहोशापात पूत और निमिषक पोता छलाह आ खोजि लेब, तहन भीतर जाकऽ हुनका ठाढ़ करा कऽ और भायके अलग एकटा कोठलीमे लऽ जायब। तहन तेलक बाटीके लऽ कऽ ई बाजि कऽ ओकरा ऊपर डालब, वा यहोवा एना बाजैत छथि, हम इस्राएलक राजा यहोवावक लेल अहाँक अभिषेक कऽ दैत छी। तहन द्वार खोलि कऽ पड़ायब, देरी नहि करब। एहि बातक हमरा लोकनि दोसर राजाक पोथी तकर नवम अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे देखैत छी। अर्थात एहिठाम पिता परमेश्वर ओहि बातक पुष्टि कऽ रहल छथि, अर्थात हुनका अभिषेक कऽ देलनि जे अहाँ इस्राएलक राजा भऽ गेलहुँ हेँ वा बनि जायब। एहि तरहक बात हमरा लोकनि राजाक पोथीमे देखैत छी, किएक तऽ पोथिएक नाम राजा थिक, तेँ हमरा लोकनि बहुत राजाक विषयमे देख रहल छी। जँ अहाँक लग कलम कागज अछि तऽ रोज रोज लिख कऽ नाम राखि लेब, नहि तऽ बिसरा जायब। ई जवान नबी बड भविष्यवक्ता एहि बातक नहि सोचि सकलाह जे एलिशा हुनका आदर दऽ रहल छथि वा भक्तिक पाठक पढ़ा रहल छथि। ई छल भक्तजनक कथा के शीघ्रता आ अधिकता। और हम अहाबक घराना नाबातक पूत यरोबामक समान और अहियाजक पूत बासाक समान कऽ देब। और इजेबेल तऽ थ्रीजेलक भूमि पर कुत्ताक भक्षण करत और ओकरा माठ दिअ वाला केओ नहि बचतैक। तहन ओ केबाड़ खोलि कऽ भागि गेल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक क्रोध ओहि राजाक ऊपर भड़कलैक आ हुनका बाजि देलखिन कि हिनका माठो दिअ वाला केओ नहि भेटतनि। हमर भाय बहिन, जहन केओ परमेश्वरक दृष्टिमे पाप करैत छथि तऽ हुनका मोनमे एहि तरहक घटना आबि सकैत छनि वा एहि तरहक घटना घटि सकैत छनि। तथापि मनुख एहि बातक नहि बुझैत छथि। परमेश्वर कहियो अन्याय बर्दाश्त नहि करता। स्मरण राखब, परमेश्वर कहियो अन्यायक बर्दाश्त नहि करता। अन्याय किएक नहि हुनक अपने लोक करेक। तहन पहरुआ कहलनि, ओ तऽ हुनका लग पहुँचल छथि, मुदा ई घुरि कऽ नहि अयलाह। हाकान एहिठाम जे हुनक पोता रहथि, यहूदूक समान छथि जे तऽ बढ़ौहाक जकाँ हाँकैत छथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पोथीमे देख सकैत छी, अर्थात नवम अध्यायके 20 पदमे। ओ सब यहूसँ भेंट करबाक हेतु स्वयं जाइत छथि। येहू अजियाके मारि देने अछि आ राजाक लोभमे ओ ओकरा मारि सेहो दैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजाक लोभमे ओ हुनक खून कऽ दैत छथिन। हमर भाय बहिन, एहि तरहक घटनाक्रम एहि द्वारा बतायल गेल अछि कि हमरा सब कोनो एहि तरहक गलत काज नहि करी जेना कि लोग लोभमे पड़ि कऽ करैत छथि। तैं पवित्र पोथी बाइबिलमे ओहि पवित्रताक दिस बतायल गेल अछि वा हमरा सभक ध्यान लग गेल अछि कि हमरा सब जँ कोनो एहि तरहक पाप करैत छी तऽ ओ काज नीक नहि अछि। ई देख कऽ यहूदाक राजा बारीक भवनक बाट दऽ कऽ भागि गेलाह और येहू ओकरा पछुआ कऽ कहलनि, एकटा रथ पर मारि दियौक। तहन ओ एकठाम हमरा लोकनि देखैत छी कि एबीलमक पहाड़ीक गुरु नामक चढ़ाई लग मारल गेलाह। ओ सब एजियाके मारि देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ दुष्ट राजा छथि हुनक न्याय प्रभु परमेश्वर कऽ दैत छथिन। हमर भाय बहिन, हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ दुष्टताक साथ राज करैत छथि ओ परमेश्वरक राजमे प्रवेश नहि पाबि सकैत छथिन। अहाबक स्तर बेटा पोता समरोनमे रहैत छलाह, तेँ एहू समरोनमे पुरनियाक पास आर जे यजरेलक हाकिम छलाह आर जे अहाबक धियापुता आ पालयवला रहथि, हुनका सभक लग पाती लिख कऽ पठौलथि। अहाँक मालिकक बेटा पोता जे अहाँक लग रहैत छथि आर अहाँक रथ आ घोड़ा जे सब अछि आर अहाँक एकटा गढ़वला नगर आर हथियार अछि, तेँ एहि पातीक हाथ लागतै। जहन हुनका ई पाती भेटलनि, एहि पातीके हाथ लागते अपन स्वामीके बेटामे सँ जे सबसँ नीक आ योग्य हुएक हुनका एहि बातक अहाँ बता दियौक, ओकर पिताक गद्दी पर बैसा दियौक आर अपन स्वामीक घरानाक लेल अहाँ ई काज करू। दोसर राजाक पोथी तकर 10 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 3 पद धरि एहि बातक एहिठाम प्रतीक्षित कयल गेल छैक, अर्थात पारिलक्षित कयल गेल अछि। येहू अहाबक पूत सभक इसराइलक राजा अहिन एना कहियो हुनक राजगद्दी पर हासिल करबाक लेल ई सबटा काज बा युक्ति बता रहल छथि। मुदा ओ 70 मे सँ 70 एहि बातक लेल तैयार नहि होइत छथि। ओ 70 अहाबक धियापुताके मारबाक फेरामे छथि बा कहियो लागल छथि। मुदा इसराइलक लेल बा इसराइलीक लेल ई बात नीक नहि छलैक। हमर भाइ बहिन, कहियो कहियो हमरो सब राज पदक फेरामे पड़ि कऽ, राजपाठक फेरामे पड़ि कऽ गलत काज करैत छी। जेनाकि हमरा लोकनि एखन राजाक पोथीमे देख रहल छी कि राजपाट हासिल करबाक लेल एक दोसर गोटेके सोनितक प्यासल भऽ गेल छथि। धर्मवृद्ध एहि बातक प्रमाण मांगैत छथि। येहू यहूदाक राजकुमार सभक मारि दैत छथि। एहि बातक उल्लेख एहिठाम 10 अध्याय के 12 पद सँ लऽ कऽ 14 पद में बतायल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देख सकैत छी। येहू बाल देवताक समस्त उपासकक बजा कऽ तकरा मरवा दैत छथि। 18 पद सँ लऽ कऽ 20 पद में एहि बातक उल्लेख कयल गेल अछि। ओ समस्त उपासकक बड्ड एहिठाम कहियो कि घुरिया कऽ द्रुतता सँ मारि दैत छथिन, सेहो अहाँ एक तरह बाजि सकलहुँ हेँ। मुदा ई काज ओतेक नीक नहि रहै जेनाकि विद्वान सब कहै छथिन। बजवा लैत छथि आ तकरा बाद ओ मारि दैत छथिन। एहि तरह येहू बालक नबीक आ उपासकक मरवा तऽ देलनि, मुदा एहिके बादो ओ इसराइलक परमेश्वरक दिस नहि फिरलाह। 29 पद में एहि बातक उल्लेख मिलैत अछि। हमर मित्रवर, तैं हम अहाँके बेर बेर कहैत छी कि जे निजात अछि, जे उद्धार अछि, ओ परमेश्वरक दिससँ हुनक कृपाक कारणे हमरा सभक जिंदगीमे आबैत अछि। कोनो मनुखक नीक काजक लेल वा नीक काजक कारणे परमेश्वरक उद्धारक अनुभव हमरा सभक जिंदगीमे नहि आबैत अछि। जँ हमरा सब उद्धारक आशा राखैत छी तकर मतलब यैह भेल कि परमेश्वरक काजक दिस हमरा लोकनि देखैत रही। एहिके बादो नबातक पूत यरोबाम जे इसराइलसँ पाप करौने रहैत, ओकर पापक अनुसार करबाक लेल अर्थात बेतेल आर दान ओहिठामसँ गेलाह। सोनाक बछड़ाक पूजा करलासँ एहू अलग नहि भेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, एहि बातक विषयमे हमरा लोकनि व्यवस्थाक पोथीमे देखने छलहुँ हेँ, मुदा एहि बातक एहिठाम फेर हमरा लोकनि एक बेर 29 पदमे देखैत छी। एहि बातक अनुभूति होइत अछि। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, मुदा जे किछु एहिमे बचि गेल तकरा लेल हम अहाँके कहै छी दोसर दिन अध्ययन करब। हमरा विदा दिअ। हँ, पाती लिखनाइ बन्द नहि करब, लिखैत रहब। प्रभु यीशु मसीह ने सैत घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।